नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। सिमरिक एयर के हेलीकॉप्टर दुर्घटना भेल मुख्य प्रशंसा। सन्फा सभा के भोट खोला गाउँपालिका वडा नम्बर 4 के हम्बेरे डाडा में सिमरिक एयर के हेलीकॉप्टर दुर्घटना भेल अछि। आइ दुपहर भेल दुर्घटना में पायलट सुरेंद्र पौडेल आ स्थानीय भविन गुरुङ घायल भेल छनि। दुनू गोटे के सोलु खुम्भे से गेल सिमरिक एयर के हेलीकॉप्टर द्वारा उद्धार करैत थप इलाजक लेल काठमाडौँ लऽ जाओल गेल भोट खोला 4 के वडा अध्यक्ष विकास तामाङ जानकारी देलनि। पंखा पहाड़ में ठोकेला से हेलीकॉप्टर दुर्घटना भेल प्रत्यक्षदर्शी सब सेहो जानकारी देने छनि। माथिल्लो अरुण जलविद्युत आयोजना के सामान बोक गेल हेलीकॉप्टर दुर्घटना में पड़ल अछि तऽ हेलीकॉप्टर में दुर्घटना के बाद आगि नहि लागल सब। धनुषा प्रहरी 10.5 किलो गांजा सहित 4 गोटे के नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में रहल सर्लाही के हरिवन नगरपालिका 3 रहनिहार 31 वर्षक फेकन साह, वैह ठामक 21 वर्षक संतोष दास, अहिना धनुषा के मुखियापट्टी मुसहरनिया गाउँपालिका 1 रहनिहार 26 वर्षक अमित कुमार यादव आ वैह ठामक 22 वर्षक रवीन कुमार यादव रहल छनि। आइ भिनसर करीब 10:30 बजे धनुषा के मिथिला नगरपालिका वडा नंबर 10 लालगढ़ स्थित बौआ होटल अगाडि पूर्व पश्चिम लोकमार्ग में हिनका सबके नियंत्रण में लेल गेल जिला प्रहरी कार्यालय धनुषा के प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक वेद प्रसाद गौतम जानकारी देने छनि। इलाका प्रहरी कार्यालय ढलकेबर आ लागू औषध ब्यूरो जनकपुर धाम से खटल संयुक्त टोली हिनका सबके नियंत्रण में लेने डीएसपी गौतम जानकारी देलथि। विशेष सूचना के आधार में पश्चिम से पूर्व दिश आबि रहल प्रदेश 2 0 3 0 0 7 प 85 41 नंबर के आ ज 4 प 77 33 नंबर के मोटरसाइकिल रोकि कऽ चेक जांच कयल गेल समय प्लास्टिक के बोरा भीतर नुका छुपा कऽ आनल गेल अवस्था सँ गांजा सहित हिनका सबके नियंत्रण में लेल गेल जिला प्रहरी जानकारी देलक अछि। नियंत्रण में रहल हिनका सबके इलाका प्रहरी कार्यालय ढलके बर में राखि कऽ थप अनुसंधान कार्य सेहो भऽ रहल धनुषा प्रहरी जानकारी देने छनि। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग महोत्तरी में कार्यरत रहल नेपाल प्रहरी के नायब निरीक्षक सई के 50,000 नगद तथा 1.5 लाख रुपया के चेक सहित नियंत्रण में लेने अछि। अख्तियार के टोली जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी में लेखापाल के रूप में कार्यरत रहल सय विनोद विष्ट के शुक्र दिन दोपहर काठमांडू के नया बानेश्वर से नियंत्रण में लेने अछि। अख्तियार स्रोत के अनुसार सय विष्ट घूस रकम लेबाक लेल महोत्तरी से काठमांडू आयल देखल गेल अछि। नेपाल से भारत के बिहार ल जा रहल दारू सहित 2 गोटे भारतीय नागरिक के नियंत्रण में लेल गेल अछि। नियंत्रण में रहल भारत के बिहार राज्य सीतामढ़ी के मोहम्मद नजाम आ धीरेन्द्र पांडे रहल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी जानकारी देलक अछि। बृहस्पति दिन भिनसर करीब 4 बजे मनरा सिसपा नगरपालिका 10 मरवारी गांव से भारत दिस मोटरसाइकिल में 1,02,800 रुपया बराबर के 2 बोरा सोफी दारू ल जा रहल अवस्था में दुनू गोटे के नियंत्रण में लेल गेल महोत्तरी प्रहरी प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक दिलीप कुमार गिरी जानकारी देने छनि। तहिना भिनसर करीब 7 बजे मनरा सिसवा नगरपालिका 10 भारत दिस अवैध रूप में ल जा रहल 1,22,000 रुपया बराबर के सोफी दारू आ मोटरसाइकिल बरामद कयल गेल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी जानकारी देलक अछि। सर्लाही में साइकिल पर से गिर के एक गोटे वृद्धाक मृत्यु भेल अछि। बीतल साँझ सर्लाही के चंद्रनगर गाउँपालिका 3 बडकुरवा में अपने चलबैत आयल साइकिल से गिर कऽ चंद्रनगर 7 के नाडी के 72 वर्षक पलटू सिंह के मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने छनि। सिंह बेटी के भेंट करबाक लेल साइकिल से हरिपुर जा रहल समय बडकुरवा बबरगंज सड़क खंड में साइकिल से गिरलाक बाद हिनकर घटनास्थल में मृत्यु भेल प्रहरी उपरीक्षक नरेश राज सुवेदी जानकारी देने छनि। हिनकर अनुसार मृतक सिंह बाट से साइकिल सहित करीब 5 फीट नीचा खेत में मृत अवस्था में भेटल छनि। प्रहरी मृतक के शरीर में अन्य कोनो चोट नहीं देखल गेल जानकारी दैत हिनकर संग में से नगद 30,000 रुपया समेत बरामद कयल गेल जानकारी देने छनि। भारतीय नंबर प्लेट के गाड़ी भीतर नकली नोट भेटल अछि। जिला प्रहरी कार्यालय परसा के टोली नोट सहित 2 गोटे के नियंत्रण में सेहो लेने अछि। वीरगंज महानगरपालिका वडा नंबर 16 40 फिटे स्थित सड़क खंड में चेक जांच कयल गेल समय 1000 आ 500 के दर के नेपाली नोट भेटल अछि। सर्लाही के गोडैता नगरपालिका वडा नंबर 12 मधुबनी रहनिहार 34 वर्षक आनंद वर्धन सिंह आ गाड़ी सवार 12 परवानीपुर गाउँपालिका 36 वर्षक ओम प्रकाश शाह के प्रहरी नियंत्रण में लेने छनि। BR 01 PG 6577 number के उजरा आ उजरा स्कॉर्पियो भीतर उजरा प्लास्टिक के झोरा में नेपाली नकली नोट 1000 दर के 450 थान आ 500 के दर के नोट 72 थान भेटल अछि। अहिना सकली 1000 दर के नोट 2 थान 200 क क सेहो भेटल अछि। पछिला किछु महीना में तराई के जिला सब में नकली नोट भेटक क्रम समेत बढ़ल अछि। पैसा कर्जा दऽ कऽ मीटर ब्याज उठेनिहार के 7 वर्ष धरि कैद आ 70,000 रुपैया धरि जरिवाना आपस हैत। सरकार किछु नेपाल ऐन संशोधन करैत अनुचित लेनदेन कारोबारी के जायज सजाय थप करैत अध्यादेश शुक्रदिन राजपत्र में प्रकाशित केलक अछि। मौजूदा मुलुकी अपराध संहिता 2074 के दफा 249 के क थप करैत सरकार मीटर ब्याज के जायज सजाय बढ़ेने अछि। संशोधित कानून लागू होबय पहिने भेल लेनदेन के कारोबार के आधार में ऋणी के हैरानी केने सबके 7 वर्ष धरि जेल सजाय के भागीदार होबय पड़त। संशोधित कानून अनुसार लेनदेन नहि भेल वा नहि केने रकम देने लिखित तैयार केने लेनदेन केने रकम से बेसी रकम के लिखित तैयार केने लेनदेन केने में ब्याज रकम समेत सावा में जोड़ कऽ लिखित तैयार केने अहिना सजाय के ई सब गोटे भागीदार है। तहिना ब्याज के सभा में जोड़ कर लिखित तैयार केने ऋणी तीर क बुझा चुकल रकम के भरपाई नहीं दऽ कऽ वा लिखित बनौने ऋण के सभा से बेसी ब्याज लेने ऋण वसूली के लेल कोनो प्रकार के धमकी, हिंसा वा शोषण केने अनुचित लेनदेन के आधार में ऋणी के अचल संपत्ति के हक हस्तांतरण कऽ कऽ लेने 7 वर्ष धरि हिनका सबके जेल सजाय होयत। पछिला समय मीटर ब्याज में लगेने आ ऋणी के घर जगह छीन संगे कतेको के यौन शोषण धरि केने उपराग बढ़ल अछि। तराई मधेश के पीड़ित सब काठमांडू में पैदल जाकऽ आंदोलन केने बाद सरकार उच्च स्तरीय जांच बुझ आयोग गठन कऽ कऽ उजुरी अखन सेहो लऽ रहल अछि। अवैध हुंडी कारोबार में संलग्न रहल आरोप में सिरहा के गोल बाजार सब प्रहरी एक गोटे युवक के नियंत्रण में लेने अछि। बीतल साँझ गोल बाजार नगरपालिका 4 से स्थानीय 30 वर्षक किशुन लाल शाह के प्रहरी नियंत्रण में लेलनि। इलाका प्रहरी कार्यालय गोल बाजार आ प्रहरी के केंद्रीय अनुसंधान ब्यूरो सीआईबी के संयुक्त टोली हिनका नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय सिरहा जानकारी देलक अछि। स्थानीय देने सूचना के आधार में प्रहरी टोली शाह के हिनकर घरे सँ नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय सूचना अधिकारी रविन्द्र राज पांडे जानकारी देलथि। नियंत्रण में लेल गेल संगे सीआईबी टोली थप अनुसंधान के लेल शाह के काठमांडू लऽ कऽ गेल अछि। लोकतांत्रिक समाजवादी पार्टी के अध्यक्ष महंत ठाकुरक श्रीमती सुशीला ठाकुर के नाम में सुशीला ठाकुर स्मृति स्वास्थ्य फाउंडेशन गठन कऽ कऽ नेपाल स्थित भारतीय दूतावास सँ गैस चूल्हा आ सिलेंडर लऽ कऽ अपन चुनावी क्षेत्र महोत्तरी में वितरण करऽ लागल छनि। काल्हिखन एकटा कार्यक्रम के आयोजना कऽ कऽ भारतीय दूतावास आ सुशीला ठाकुर स्मृति स्वास्थ्य फाउंडेशन बीच समझौता पत्र में हस्ताक्षर भेल छल। ई फाउंडेशन के अध्यक्ष महंत ठाकुर के बेटी मीनाक्षी ठाकुर रहल छनि। समझौता पत्र के फाउंडेशन के दिस सँ मीनाक्षी ठाकुर हस्ताक्षर केलनि तऽ समझौता अनुसार दूतावास सँ प्राप्त गैस चूल्हा आ सिलेंडर महोत्तरी जिला के 5टा नगरपालिका के करीब 8000 विपन्न तथा सीमांतकृत परिवार के वितरण कयल जायत। जरना, कोयला, गोइठ जेहन परंपरागत ईंधन में निर्भर ग्रामीण भेग के घर परिवार के एलपीजी गैस जेहन सफा खाना बनाबऽ ईंधन उपलब्ध कराबऽ समझौता पत्र में उल्लेख रहल स्रोत जानकारी सेहो देलक अछि। भारत सरकार आगाँ सारने प्रधानमंत्री उज्ज्वला योजना सँ ई कार्यक्रम प्रेरित रहल अछि। भारत नेपाल विकास सहकार्य कार्यक्रम अंतर्गत भारत सरकार के 5 करोड़ रुपया अनुदान सहयोग में महोत्तरी जिला में एलपी गैस चूल्हा आ गैस सिलेंडर वितरण होबय लागल भारतीय दूतावास जानकारी देलक अछि। नजिकक पड़ोसी रहल नातासँ भारत आ नेपाल बीच बहुपक्षीय एवं बहुक्षेत्रीय सहकार्य रहल दावी करैत भारतीय दूतावास ई परियोजना के कार्यान्वयन नेपाली जनता के जीवन स्तर नीक बनाब नेपाल सरकार केने प्रयास में भारत सरकार दैत आयल निरंतर सहयोग के प्रतिबिंबित केने दावी समेत कयल गेल अछि। 2567ठम बुद्ध जयंती के अवसर में आइ देश भरि के बौद्ध तीर्थ स्थल में दर्शनार्थी सबके भीड़ लागल अछि। रूपन्देही के लुम्बिनी, काठमांडू के सेबू, बौद्ध लगायत के तीर्थ स्थल में बौद्ध अनुयायी सबके भिनसरे सब भीड़ देखल गेल अछि। एहि अवसर में लुम्बिनी, सेम्बू, बौद्ध लगायत के स्थल में विविध कार्यक्रम के आयोजना समेत कयल गेल अछि। शंभू परिसर में रहल आनंद कुटी बिहार में बुद्ध के अस्तु धातु दर्शन के लेल राखल गेल अछि त प्रत्येक वर्ष वैशाख शुक्ल पूर्णिमा के दिन मनायल जाय वाला बुद्ध जयंती पाबनि आइ भगवान विष्णु के नवम अवतार के रूप में जन्म लेने सिद्धार्थ गौतम के पूजा आराधना एवं प्रवचन क क मनाओल गेल अछि। सिद्धार्थ गौतम विश्व शांति स्थापना के लेल देने योगदान के स्मरण स्वरूप ई पाबनि मनाओल जाइत अछि। ईसा पूर्व 563 अर्थात आइ सँ करीब 2567 वर्ष पहिने रूपन्देही जिला स्थित लुम्बिनी उद्यान में पिता राजा सुधोसन आ माता माया देवी के गर्भ सँ वैशाख शुक्ल पूर्णिमा के दिन सिद्धार्थ गौतम के जन्म भेल छल। टुडे समाचार में आब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। पाकिस्तान में 5 गोटे शिक्षक सहित 8 गोटे के गोली दागि कऽ हत्या कयल गेल अछि। उत्तर पश्चिमी पाकिस्तान के खैबर पख्तूनख्वा के कुरमर जिला में भेल अलग अलग दुर्घटना में 5 गोटे शिक्षक सहित 8 गोटे के मृत्यु भेल अछि। पाकिस्तान के राष्ट्रपति डॉक्टर आरिफ अलवी के कार्यालय घटना के भर्त्सना केने बीबीसी हिंदी जानकारी देलक अछि। कोरम जिला प्रहरी प्रवक्ता अनुसार सालुजन कहल गेल ठाउँ में नहि चिन्हल गेल व्यक्ति विद्यालय बाहर रहल कार में फायरिंग केने छल, जाहि के बाद एक गोटे एहि में पड़ि कऽ शिक्षक के मृत्यु भेल अछि। तहिना इहे व्यक्ति विद्यालय में प्रवेश कऽ कऽ फायरिंग केला सँ आओर 4 गोटे शिक्षक आ विद्यालय में रहल 3 गोटे के गोली लगला सँ मृत्यु भेल संगे हिनकर सबके हत्या कयल गेल बीबीसी हिंदी खबर में उल्लेख रहल अछि। घटना की आ के करेने संबंध में अखन अनुसंधान भए रहल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।